ठाक सब छै। नहि ओना तऽ पड़ल रहियै, मौसम बरसात पानि पड़ै छै ताहि दुआरे। हँ ठीक छै, तऽ राखू जाउ। ठीक छै। आ यौ, अहाँके पानिओ बुनीमे नहि कतहु शान्ति यऽ? अहाँ ओम्हर सँ ओम्हर, ओम्हर सँ ओम्हर कामे से करै। रहै छै कि ऐसा ही हम बौआइत रहबै, आँय? कामे से की रहै छी? एतेक दिनसँ अहाँके काम करै लए कहै छी से तऽ आब तऽ होइ नहि यऽ। आब हमहूँ एखन हँ हम तऽ कोन कामे करै कथीमे छी कहलहुँ भौजी। छी? कहलियै कि अपन बिजनेस करबै, कनि पैसा है तऽ चलाउ ने। हम कतऽसँ पैसा ओहेके चला जोगाड़मे रहै छी तऽ अहाँ कहै छी बौएबे करी। हमरा पास तऽ अपने देखै छियै हम कतेक रुपैआ। एक बात कहू, सोचै छै कि ई तऽ कते छै दिन हम ने जे दोसरामे अहाँ करियै, आँय? अहाँ घरक लोक नहि छियै। हँ, अहाँ घरमे नहि रहै छियै, देखै छियै कोन तरहसँ भाय कमा कऽ 2 टा रुपैआ दैयौ, तऽ कोन तरहसँ तऽ हम करै छियै, कतऽसँ चलायत भाय? हँ, तऽ केकरोसँ होइ तऽ ऐंचा पैंचा हमरा दिला दू ने या कर्जे दिला दू ने, आँय? ककरासँ दिला दी? 25,000 रुपैआ अपना नैहरसँ लेलियै। हँ, तऽ हम नहि बुरायब, हम बिजनेस करि रहल छी आब। हँ तऽ हम तो दोसरामे से काम नहि अहाँके करबै। भाय लेलकै आ से नहि देलकै एखन तक, तऽ हम ककरासँ चला दी? तऽ ओ तऽ से कहू। बिजनेस लेल नहि लेलक, घर लेल लेलक। आ घरे घरेमे खा किछु पका गेलै। किछो लेल लेलकै ने। हम तऽ जखन लोक बिजनेस एक करबै बेर ने। लऽ लै छै तखन ने लोकके दोसर मे दै के मुँह रहै छै। हँ, हम दिला ककरासँ दिला दू दिला ने, दी? आँय? हमरा बसके बात नहि यऽ, ठीक छै ने? एतेक जे अहाँके अपन बिजनेस करैके यऽ तऽ एतनी हम कहै छी जाउ, ताहि दुआरे कहै छी एते दिनसँ यौ बौआ, जाउ कतहु काम काज करू, यौ बौआ, जाउ कतहु काम काज अरे करू। हमरा ओते समय नहि, आइ हमरा जल्दी खोलेके। अच्छा। हँ। हँ, अहाँ बड़ बुधियार छियै। आइ एहिमे 5 बुधियारके सालसँ की बात, अहाँके आँय? कहि रहल छी, हे कतहु काम काज करियौ, कतहु काम काज करू। आइ हँ, एगो तऽ बात हमरो कहू, दिमागमे एलै कि हम आब खुदके अपन बिजनेस करबै। आइ हँ। 8-8 हजारके महीना जो अहाँके देने रहितै तैयो अहाँ कतेक कमा लेतियै से अहाँके पता यऽ? हँ। तऽ कते दिन लागि जेतै अहाँके मालूम नहि है? कतेक दिन की आठ आठ लागि हजार जेतै? रुपया खाली जोड़ै कतेक छै। दिन की लागि जेतै? टाइमो आइ बीते है। 5 साल तऽ अहाँ जोड़ि लियौ ने, कतेक भेलै से 8-8 हजार? आ बिजनेस करबै तऽ अपन मालिक रहबै, दोसराके नौकर मालिक हँ, जे तऽ दोसराके बिजनेस जी उएह हुजूरमे नहि पैसासँ रहबै। बिजनेस करितियै। अखन तो सब लग जे हाथ पसारै छियै जे तू चला दे तऽ तू चला दे। तऽ हँ, सधा देतियै तुरन्ते, आँय? तऽ सरहे तहन तऽ अहाँके कोन अहाँके अथिये यऽ, तहन अहाँके कर्जा हँ, लैके तऽ नहि कामे हँ की नहि यऽ? कऽ देबै ने, आयल हमरा छलहुँ पास विश्वास नहि से यऽ, कऽ हम लेब। कतऽसँ चला देब? एक बेर कहलहुँ तऽ जे एक बेर इएह अथी केलहुँ तऽ अखन सरो कुटुम्ब लग अथी भेल हँ, तऽ छी। ठीक है, नहि चलेबै ने तऽ जाइ छियै जे पोखरि कात वाला जमीन है ऊपर भरना ले ले पैसा। कोन जमीन भरना लगेबै? भरना ले लै छियै आ फेर से पोखरि कात वाला जमीन है, ओ भरना लगा दै छियै आब। कतऽ भरना लगेबै? के भरना लेत? हँ। के तऽ कोनो हम जमीन बेचे नहि छियै, आँय? तऽ अहाँ जे भरना लगेबै तऽ मतलब अहाँ एतेक अथी भऽ गेलियै, अहीँके जुत चलत? तऽ फेर हम वापस कऽ लेबै ने, मान के कतेकमे कमा के, भरना आँय? लगबै छी? आब पैसा अहाँ चला नहि दै तऽ छियै। कतेकमे भरना लगेबै से पूछि रहल छी। हमरा हमरा एक पास रहत तखन हँ, ने तऽ हम आब चला जब देब। भर नहि लगेबै तऽ अच्छा से लगा लेबै, एक दू मान 1-1.5 लाख ले लेबै। हँ, तऽ जाउ, 1-1.5 लाख लऽ लेब, आधा पैसा हमरो बाँटि कऽ दऽ देब, आधा पैसा हमरो बाँटि कऽ दऽ देब, हमरो घरवला गाँवेमे करत। माने कि पहिले से अहाँ नहि बोलै छल, माने आब भरना लगेबै तऽ जा अहूँ तऽ पैसा करबै लेब। की करबै? एगो तऽ की पैसो नहि जोगाड़ अहाँ करै छै। अहाँ जे एतेक छोट छियै से अहाँके मतलब एतेक डाय चलत, आ हम जे बड़का छियै तऽ हमर किछो नहि? है तऽ हम हमरो अपना पैसा बिजनेस ले ले तऽ छै। हमरो पैसाके जरूरत यऽ, हमहूँ गाँवमे बिजनेस खोलब। नहि जाउ। तऽ सधा देबै। हँ, तऽ आब बहुत भऽ गेल हँ, तऽ अहाँके बहुत खाली की एगो भऽ पर गेल? एगो जते बहाना तऽ मारैत अहूँके रहै जायत, छै। आधा आधा हमरो।